सब गोटाके नमस्कार। अहाँ देखै छी मिथिला समाचार। जय छठि मैया, सुख समृद्धिमे अहाँ सब गोटाके भेटै, अहाँके जीवन खुशहाल रहए। आइ 4 दिवसीय छठि महापर्वके भोरका अर्घ सङ्गे छै से ई महापर्व पाबनिके समापन भेल। बहुत बहुत स्टेटमे समयके अनुसार जतय हमसभ छी ओतय जे छै से सूर्य भगवान जे छै से 5:56 पर निकललखिन। धीरे धीरे अर्घके प्रक्रिया चालू भेल। जेनाकि साँझमे हमसभ कहने रहौँ, ई 4 दिवस होइ छै, नहाय खाय खरनाके बाद जे छै से सँझुका अर्घ काल्हि भेलै, आइ भोरका अर्घ भेलै। बहुत सारा व्रतीसँ व्रत जे करै छथि हुनकर सभके एखन जे छै से पालन भऽ रहल छै। सुख समृद्धिके संग भगवान सूर्य देवताके भोरका अर्घ सङ्गे ई पाबनिके समापन भेलै। फेर जे छै से एकर जे छै से अगिले साल हेतै। तऽ कहैके मतलब ई पाबनिके हमसभ जे डे वनसँ 3 दिनसँ कहै छी आओर लगातार जे छै से अहाँके सूर्यके भगवानके पूजा होइ छै। उगता हुआ सूरजके प्लस डूबते हुए सूरजके पूजा होइ छै। हुनका फेर प्रसादी दै छै, अर्घ देल जाइ छै आओर एहिसँ एगो संकल्प भेटै छै जे आदमीके उदय होइ छै ओकरा अन्त होइ छै। एहिसँ चीज सीखो भेटै, प्रोस्पेरिटीके प्रतीक छै, सुख समृद्धिके प्रतीक छै। अहाँके कोनो भी तरहके बहुत सारा एकसँ एक एग्जाम्पल यऽ, कोनो भी अभिलाषा अछि ओ अभिलाषाके पूरा होइ छै। कनि जे छै से काफी कठिन मत रहै छै। 36 घण्टा जे छै से बिना जल बिना पानिके बिना भोजनके रहै छथि आओर सङ्गे सङ्गे भोरका जे छै से अर्घके बाद हुनकर जे छै से प्रसाद वितरणके बाद आओर पीलाके बाद जे छै से हुनकर जे छै से अहाँके व्रतके समापन होइ छै। तऽ एहि सङ्गे मिथिले नहि, हर जगह जतयसँ लोकेशन छै ओतहु प्लस अहाँके पूरा देशमे एहि महापर्वके आइ अन्त भेल। ओना तऽ जे छै से लगातार हरेक पाबनिके अपन एगो फेमस होइ छै, रीति होइ छै आओर आग्रह रहै छै सब जिला प्रशासन प्लस प्रशासन सबके सब गोटा सुख समृद्धिसँ रही, शान्तिमे हर्ष उल्लास सङ्गे छै से किछु किछु छिटपुट घटनाके सङ्गे, जेनाकि भागलपुर पटनामे छिटपुट घटनाके सङ्गे गङ्गामे पानिमे प्लस कोसीमे पानिके, लेकिन हर जगह जे छै से सकुशल आओर रही आओर समृद्धिके सङ्गे फेर अगिला साल हमसभ जे छै से एहि पाबनिपर भेटब। लेकिन एहि सङ्गे इहो बहुत चीज सीख होइ छै, यूनिटीके प्रतीक छै, प्लस सब परिवार एक सङ्गे रही आओर नया जीवनके शुरुआत करी, इएह भगवानसँ प्रार्थना। आओर अहाँ सब गोटाके भेजै छी हम किछु आओर विजुअल सङ्गे छोड़ि जाइ छी आओर देखू अहाँसभ आओर अहाँसभ छोड़ि जाइ छी। आओर प्लस एहि सङ्गे जे छै से इएह कह अहाँसभ छोड़ि जाइ छी आओर सङ्गे सङ्गे जे छै से इएह कहब जे सभगोटा कुशल रही, एहि महापर्वके एन्जॉय लिअ आओर एहिके समापन करू। आओर सङ्गे सङ्गे सभगोटाके मिथिला समाचारके टीमसँ छठि महापर्वके समापनके हार्दिक बधाई। अहाँ सभगोटा फेर अपन अपन जीवनमे अन्य उन्नति करैत रहू, सुख समृद्धि सङ्गे आगू बढ़ैत रहू आ नया नया चीज सीखू, नया नया कीर्तिमान करू ताकि समाजके अपन देशके अपन नाम रोशन कए सकी। इएह सङ्गे जय सूर्य देवता, ओम शनि शक्त्याय नमः, या देवी शक्ति शक्ति रूपेण नमः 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 नमः। सङ्गे जे छै से वाणीके विराम लै छी। फेर हमसभ भेटै छी किछु आओर खबरके सङ्गे आओर अबिते रहै छी। आओर लगातार ई पाबनिपर लगातार हमर सबके कवरेज लगातार जा रहल है, बिहारसँ लए कऽ कोलकाता तक हरेक एक क्षण हरेक एक दिनके अपन अपन अहमियता छै। जेनाकि हमसभ खरनाके देखेलहुँ, सँझुका भोरका अर्घके देखेलहुँ, तऽ हरेक आदमी छै दूर दराजसँ जेहो लोक सब आयल छथि पाबनि तिहार गाँवमे, हुनको सबके जे छै से हार्दिक बधाई तऽ कहबे केलहुँ। काल्हिओ खन हमसभ कहने रहौँ, एखनो कहै छी।